अखन हम जे आइ नवनियुक्त प्रधानमंत्री जे शपथ शपथ लेलखिन हेँ, पदभार ग्रहण केलखिन हेँ बालेन्द्र शाह उर्फ बालेन, हुनका जे पैतृक गाँवमे एक डारामे छी। जेना काल्हि अपने सबके सेहो जानकारी करेने छी, लेकिन आइ विशेष कऽ कऽ हिनका सबके विशेष दिन रहल अछि। एकदम गाँवले सब द्वारा, स्थानीय सब द्वारा आइ जाहिठाम लड्डू जे छै से बना कऽ वितरण भऽ रहल छै, एकदम उत्साहित छथिन। आ ओना सबसँ विशेष कऽ कऽ जे कही तऽ मधेशके बेटा पहिल बेर जे छै से प्रधानमंत्री बनलै यऽ, ओ एकटा जे कहबै दुगुना खुशी छै। विशेष कऽ कऽ आइ रामनवमी सेहो रहल अछि आ एक दिनमे ओ पदभार सेहो ग्रहण केलखिन हँ आ गोपनीयताके शपथ सेहो लेलखिन हँ। एहिठाम देख रहल छी जे सबके हाथमे प्रसादी लड्डू सब छै। एहिठाम खनी मनी लड्डू नहि बनल छै, एहिठाम क्विंटलके हिसाबमे लड्डू बनल छै। जे उम्हरसँ आदमी सब अबै छै, रोड पर ठाढ़ छथिन आ जतेक बाइक आबि रहल छै अथवा गाड़ी अबै छै, हुनका सबके जे छै से हाथमे लड्डू दै छथिन। आ एकदम कहबै तऽ आदमियो सबमे उत्साहित छथिन, किएक तऽ तखन पूरे देशे पूरे कहबै तऽ बालेनमे भऽ चुकल अछि। पूरे देश अखन एकटा अलग उत्साहके कहबै तऽ रूपमे छै। आ गाँवमे सबसँ हमसब बातचीत करब। देख सकै छी हिनका सबके हाथमे अखन लड्डू छै। की नाम? कते उत्साहित छी? बहुत उत्साहित छी। की चाहि रहल छै आप बारेमे साहब? जी, हम सब चाहै छी परिवर्तन होइ नेपालमे जी, और शिक्षा के बेटा विदेश जाइ है, सबके नेपालमे रोजगार मिलतै तऽ मजा चाहिए के हिसाब से मांग करी। की नाम छै? अखन लड्डू अहाँ सब खेलियै? अभी ना बाजा कथू। सवेरे 6 बजे से आब की सब करे के कार्यक्रम छै एहिठाम? करऽ चाहै छियै जे जय बालेन, जय घंटेश्वर। हुनका संगे आवाज रोकबा मुठा करबा तब ने जाबा। स्वाभाविक छै जे गाँवमे एतेक उत्साहित छथिन, अखन लड्डू बाँटि रहल छथिन, लेकिन संगे संगे एकटा संदेश छोड़ि रहल छथिन जे हमरा सबके एहिठाम विकास चाही, शिक्षा, स्वास्थ्य, कृषिमे। आ विशेष कऽ कऽ हिनका सबके अखन लड्डू बाँटि रहल छथिन। रातिमे हिनका सबके विशेष कार्यक्रम दीपावली सेहो मनै छै। ओना कहबै तऽ आइ रामनवमी छै, ओहुना लोक मनबै छै, लेकिन इतना खुशी छै ओहिके देख रहल छी। माननीय उज्जवल झाके और जे बालेन्द्र शाह जी के अखन प्रधानमंत्री छथिन भेलखिन आइ, हुनकर जे छै से एखन बैनर लगा कऽ आ राष्ट्रवादी पार्टीके जे छै से सभापति रवि लामी छानीके सेहो छै बैनरमे। एहिठाम देख रहल छी जे सम्पूर्ण के हाथमे लड्डू छै, जतेक आदमी आबि रहल छै गोनसँ हुनका सबके खुआ रहल छथिन। एहिठाम हमसब विशेष कऽ कऽ एहिठाम देखाबऽके प्रयास करब। घरमे लड्डू बनि कऽ क्विंटलके हिसाबसँ छेबे टा करै, लेकिन लड्डू देख सकै छी अपने सब जे लड्डू भोरसँ हिनका सबके बटा रहल छनि। एहिठाम जतेक आदमी आबि रहल छै हुनका सब गोटाके जे छै से लड्डू खुआ रहल छथिन। की नाम? दर्शक कथी ला छी? नारो लगाउ ना, जय बालेन जय घंटी। की चाहि रहल छै अहाँ सब? कृषि विकास चाही, कृषि विकास चाही, खुशहाली है, कृषि मांग चाही, आरो कथी चाही? वही कृषि भऽ गेलै तऽ कमाबै खबै ओहिमे। आ कतेक खुशी छी आइ? हम बहुत खुशी छी। की नाम छै? अनिल सर। अनिल एकटा युवा अहाँ छियै आ सबसँ कम उम्र के आदमी कहै तऽ नेपालमे प्रधानमंत्री सब अहाँ सबके गाँव जी, गाँव में के है, घरे के है। अब तो कभी बहुत खुशी के बात है, कभी ऐसा अभी अच्छा से विकास करे, देश चलाए है ना, जय के लोग विश्वास करती है, परिवर्तन आले है, जय के विश्वास बनल रखे, 5 साल बढ़िया से काम करे। हाँ, बाकी सिंचाई में है ना, स्वास्थ्य में, शिक्षा में, हर चीज में अच्छा काम करे पूरी देश के लिए। आ आइ की सब कऽ रहल छी? आज हम सब अभी लड्डू बांटि रहल छी, ओहिके बाद साँझ में जे होते है दिवाली के तरह दीपक जलाबै, फटाका चलाबै, बस एक खुशी मनाबै। बहुत ज्यादा खुशी छी? जी, बहुत खुशी, गर्व के बात भी बोलो। वास्तवमे गौरवान्वित व्यक्तिके उत्साहित छथिन, गौरवान्वित छथिन, लेकिन संगे संगे संदेश छोड़ऽ चाहि रहल छै। जाहि प्रकार परिवर्तन के नारा छै लागल, परिवर्तन के ई जे लड़ाई छलै, परिवर्तन के जे चुनाव भेलै, जनता परिवर्तने सोचि कऽ जे छै से पूरे रूपसँ हुनका जे छै से वोट देलखिन छै। आब हुनका ना तू किन्तु परन्तु जे छै से काम करऽ के मात्र चाहै छथिन, देखऽ चाहि रहल छथिन। जाहि तरीकासँ हुनका एकदम जे वोटसँ जे कही दोबर मतसँ जे विजय भेल छथिन, तऽ ओहि दुआरे एहिठाम बहुत आशा अपेक्षा आकांक्षा छनि स्थानीय सबके, पूरे नेपालेवासी सबके। आब विशेष कऽ कऽ जे प्रधानमंत्री बालेन्द्र शाहसँ हमसब अपने सबके अपडेट करबैत रहब।